तकर बाद अपन मदर टंगमे आ लिंगुआ फ्रांकामे लिखबाक चाही। भाखामे लौकिक स्वरूप ग्रहण करबाक सुझाव दै छथि रिल्के। आम जनसँ ताजीवन जुड़ल रहबाक चाही। आम आदमीसँ अहाँ जुड़ल रहियौ ताजीवन। ओकर उदाहरण दै छथि, एकटा जस्टिस छै, जज छै, ओ आम लोकसँ कटि जाइ छै। जब रिटायर भऽ कऽ अबै छै, समाज ओकरा जल्दी स्वीकार नहि करैत रहै छै, ओ समाजमे मिक्सअप नहि कऽ कहै छथि जे कवि आ जस्टिस दुनू दू अथीके छी, दू नदीके दू किनेर छी। कविके आम जनसँ हरदम मिक्सअप कऽ कऽ रहबाक चाही आ चलबाक चाही। हमरो किछु सुझाव अछि अहाँ सबके नव लोक सबके। काल्हुक नव कविके स्थापना आ अपन कविताक मूल्यांकन अनकासँ करेबाक अथवा आलोचकीय स्वीकृतिक हड़बड़ी नहि हेबाक चाही। नव पीढ़ीमे ई बहुत हड़बड़ी छै, से नहि हेबाक चाही। सृजन कालमे हड़बड़ी अंधेज नहि हेबाक चाही। एक बैसकीमे लिखबाक आदत छोड़बाक चाही। वन शिफ्ट राइटिंग में सृजन आ जीवन संघर्ष में आलस्यक त्याग करबाक चाही। काव्य लेखनक लक्ष्य आ सुविचारित रणनीति निर्धारित कइए कऽ लेखन में उतरबाक चाही। अपन भाषाक आदिकालसँ अद्य पर्यन्तक साहित्य पढ़िए लेबाक चाही। समाज आ अपन कालखंडक मूल्यांकन विवेक विकसित करबाक चाही। अपन मातृभाषाक विपुल शब्द क्षमताक सेवा आ उपयोग करबाक चाही। जमीनी भाषाक स्थानीय टोन पर ध्यान देबाक चाही। लीकसँ फराक हटि कऽ लिखबाक प्रवृत्ति विकसित करबाक चाही आ विचारधारा बदलने बिना जे विचारधारा परिपक्व भऽ कऽ एक बेर अहाँ सब अंगीकार कऽ लेलहुँ तकरा बदलैके नहि जरूरत छै। आ जँ जरूरत छै तऽ ओहिमे उदारतो देखेबाक चाही। जँ जरूरी बुझाय अपने आत्मनिरीक्षण करू तऽ फेर बदलबामे दिक्कतो नहि, देरियो नहि करबाक चाही। मुदा जेनरली सामान्यतया विचारधारा बदलने बिना अपन अपन कविता आ अपन छविके बेर बेर बदलबाक कोशिश करबाक चाही। एहि सबके बाद जे छै से हमर एकटा अहाँ सबके इएह सुझाव हैत जे अहाँ सब जहिना जीवनके गम्भीरतापूर्वक लै छियै, ओकरा लेल संघर्ष करै छी, तहिना साहित्योके गम्भीरतापूर्वक लऽ कऽ खूब गम्भीर एक से एक काज करबाक चाही। हमसब अनेरो चिन्तित रही, हमरा सबके बड़ा चिन्ता रहै जे नव पीढ़ी नहि आबि रहल छै। वास्तव नव पीढ़ी खूब ऊर्जावान भऽ कऽ आबि रहल छै आ हमसब बहुत प्रसन्न छी जे अहाँ सब बहुत भविष्यमे नीक कऽ सकब। शुभकामना। एकोटा श्रोता बाहर नहि गेल अहाँके कहै छलनि भागि जेता। एहि एहि टॉपिक पर अगर किनको लग कोनो प्रश्न हुए तऽ राखल जा सकै छै और हम सर से आग्रह करबनि जे जवाब प्रश्न के निराकरण हेतै। तऽ अगर किनको लग प्रश्न हुए तऽ राखी, कोनो जिज्ञासा। नव कवि जे छथिन हुनका जे छै से एते विचार पर किया जोर देल जा रहल छै? कियाक तऽ विचार तऽ बदलि जाइ छै समय सापेक्ष। जेना कहलियै जे वाम छै वा दक्षिण छै कुछ भी, तऽ ओहि पर किया जरूरी छै जे वएह पर रही कि मानवता के लऽ के चली, कोनो छै चलते? जावत कवितामे संवेदना घनीभूत हेबाक एकटा दौर चलै छलैए तावत विचार पक्ष कमजोर रहै रहे विचार पक्ष। मुक्तिबोध कहै छै जे हरेक सही कविता वक्तव्य से शुरू होती है, मुदा वक्तव्य